देख सकते हो आप लोग, अगर देखते होंगे, म्यूजिक सुनते होंगे तो सभी को पहचानते ही होंगे। तो अभी बहुत सारे डांस किए आप लोग, तो वीडियो देख ही लिए, तो मैं सोचा क्यों नहीं मिलवा देता हूँ एक एक करके। नहीं बहुत जना है, एक एक करके नहीं, जो खास मेरे को लगा तो उनसे मिलवाने जा रहा हूँ। अगर आप लोग उनका पर्सनल इंटरव्यू वीडियो देखना चाहते हो तो कमेंट कीजिए, मैं जाके बनाऊंगा। नाम कह दियो। भगवान जी ठाकुर। तो और अहाँ के केना लगल आबि कऽ अनिल भैया के बर्थडे में, की महसूस करलियै? बहुत बढ़िया लगल अनिल भैया के बर्थडे में आबि के, और बहुत ढेर सारा मतलब प्रवीण भैया सबसे मिललो हन, श्याम जी से मिललो हैं, प्रकाश जी, अमरेंद्र जी, सबसे मिलके बहुत खुशी भेल। और कुछ प्रवीण भैया बजती। तो प्रवीण भैया, अहाँके तऽ पहिले विष्णु बिहारी यूट्यूब पर स्वागत यऽ, पहली बार छी। नमस्कार सम्पूर्ण मिथिलांचलवासीके, जते भी विष्णु बिहारी यूट्यूब चैनलके देखै छै, भाईके सपोर्ट करू और एकर चैनलके सब्सक्राइब करू। तऽ और अहाँके की लगल, की महसूस करलियै? अहाँके अनिल भैयाके साथ रहिते हेबै एकदम मजा, तऽ फिर भी की लगल हुनकर बर्थडे में? अनिल भाई के बर्थडे रहते और हमने हमर तबियत बहुत खराब छै, ओहो, फिर भी हम एलहुँ। चलू कोई बात नहीं, ट्रीटमेंट करबै। अनिल भाई हमर शाममे फोन करलक, अहाँ नहि एबै तऽ हम अहाँ घरे लै लए चलि आयब। तब हम एलहुँ, रास्तामे सेहो ट्रीटमेंट भेल। और एतऽ आबिके बहुत मजा आयल, सब भाइसँ मिललहुँ, जते भी भाइ छै मिथिलाञ्चलके सुपर स्टार, नया कलाकार, यूट्यूब चैनलके मास्टर माइंड डायरेक्टर। नहीं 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 नहीं। अहाँ की कहबै भाईजी? अहाँ और तो छोटे हेबै यौ। नहीं नहीं। अहाँ कुछ हाइट में छोट रहला से नहीं किछु होइ छै श्याम भैया। दिमाग में तेज के चाही। लिए कहियो। अहाँ कहियो ने कुछ। नमस्कार सब अहाँ सब मिथिलांचलवासी के हाथ जोड़ के प्रणाम करै छी। अपन नामो कनि बता दियौ। हमर नाम राइटर श्याम अकेला भेल। और हैया देखै छी प्रवीण भाई जी छै साथ में। हमर पहली बार हम तऽ भेलो अनिल भैया के बर्थडे में एलहुँ गा, लेकिन बहुत अच्छा लागल प्रवीण भैया से मिललहुँ। ओकर बाद छोट मोट अपनो आरके फर्स्टे भेंट घाट। फर्स्ट घाट भेंट घाट हमरा सबसँ फर्स्ट सबसे फर्स्ट भेंट घाट भऽ रहल छै हमरा सबके, तऽ बहुत अच्छा लागल। अहाँके चैनल के सबको सब्सक्राइब करू, जकर नाम छै विष्णु बिहारी यूट्यूब चैनल। अहाँ सब जाओ, ओहिपर देखियौ। हाँ, और किनका भी अगर पर्सनल वीडियो देखे देखबाक या इंटरव्यू तो कमेंट कीजियो, ले लेबै तऽ मना नहीं ने करबै। नहीं, नहीं, नहीं। कियाकि जनता के डिमांड छियै। नहीं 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 नहीं, मना नहीं करबै। तो और भाई प्रकाश भाई सेहो छै कि कुछ बयान हम अपन पीपर एकदम। प्रकाश राज, पूरा सम्पूर्ण मिथिला मिथिलांचलवासी के जे मैथिली सुनै छी और जे नहि भी सुनै छी, ओकरा सबके विष्णु बिहारी यूट्यूब चैनल के माध्यम से प्रणाम करै छी। और बस अहाँ सबसँ इएह आग्रह करब कि बस भाई के चैनल के सपोर्ट करू, प्यार दुलार दियौ, जेनाहिते ई मिथिलांचल के आगे बढ़ाबै छियै। और अनिल भैया के लिए दुआ नहीं मांगना है, उनका बर्थडे दुआ तऽ छियै। भरि दिन मांगिते छियै आब तऽ भाई। की लगल हुनका जियो घर पे आयल लाख रहियै, की महसूस करलियै? अब एल छलियै, देखियौ बहुत बहुत मतलब मिल हमरा सबके बातचीत बहुत पहिले से होइत रहै, बट कहियो अगर बर्थडे में साथ में नहि छली, बट एला के बाद बहुत सबसे एक साथ मिलली, बहुत मजा आयल, बहुत इंटरेस्ट, पूरा एकदम देखै छियै पसीना पसीना डांस। एकदम देखे लेल के सब डांस। और अहाँ भाई, भाई पीछा में बात कर रहल छै। सबसँ पहले हाँ हम ई सारा यूट्यूब चैनल आदमी सबके प्रणाम करै छी। ई मतलब अपन नाम बता देबै कनि। हमर नाम भेल अमरेंद्र कुमार यादव, प्रवीण भाई के सबसे छोटा भाई। और एहिमे आबिके बहुत मनोरंजन मिलल और सबके आशीर्वाद से एहिना मिलैत रहते। सब फर्स्ट बेर मिले गेलू और अगाड़ी जे कहबै से अहाँ सब कहियौ। ऐस और की आगे की कहबै कि खुशी मिले छै कि बहुत दूर दूर से आदमी आबि कऽ जान पहचान छै कि एक जगह जान पहचान छै। ई एना करना चाहिए और मिथिलांचल के आगे बढ़ेबाक चाहिए। बस हिला के रखने रहू मैथिली के, एनाहिते जेनाहिते नहीं तो प्रवीण भी और ध्यान देते मिथिला उठबे करते। हाँ, उठबे करते, किया नहीं। हमरा सबके हाथ में कुछो नहीं नहीं, एना नहीं कहियो, सब जनता भगवान करै छै। पब्लिक के हाथ में सब कुछ हाँ, से तो छै। छै। जकरा चाहते हीरो, जकरा चाहते जीरो बना। जीरो बना सकैया, सही बात छै। और जय मिथिला, जय मैथिली, जय मिथिलांचल जवान। के सब यूट्यूबर से जते सिंगर छै सबके एके गो हम विनम्र आग्रह करब, केओ अगाड़ी बढ़ै छै ओकरा अहाँ सब डिस्टर्ब नहि नहीं करियौ। करियो, सपोर्ट कऽ कऽ और जनता आगे बड़ बढ़े। डिस्टर्ब करै छै यौ। अहाँ सब मैथिली में अपने में अपने लड़ै छी लड़ै सब छै, आदमी, सही बात छै। एहिसँ ककर नुकसान छै? आइ एकरा चैनल पर अहाँ कुछो करै छै या ओकरा फोन करिके गाली दै छियै, बीचमे हमरा फोन करिके या जते भी सीनियर छै सबके फोन करिके डिस्टर्ब करै छै, तऽ प्लीज अहाँ सबसँ हमही हाथ जोड़ै छी, ई सब काम नहि करू। नहि करू, चाहे मिथिलाञ्चलके ओ कोनो कलाकार रहै, अपना मिथिलाञ्चलमे अखन उभरता सितारा अनिल यादव, धर्मेंद्र निर्मलिया, गौरव ठाकुर और बंसी बंशीधर चौधरी और आवाजके बेताज बादशाह सन्नू कुमार, ओकर तऽ दुनिया फैन छै। सही बात। ओ सब एहि मैटरमे नहि रहैए, फिर भी चारि गो जे छै ओकरा आओरके डिस्टर्ब नहि करियौ। एकरे टा नहि, जते भी छोट सिंगर छै। सही बात। जेना हमर प्रकाश भाई भेल, ई तऽ गेनाइ कहै छै भाईजी हम छोड़ि देलहुँ, पता सबके वजह से पता नहि जते छै। भाई प्लीज अहाँ सबके हम निवेदन करै छी, डिस्टर्ब नहि करियौ केकरो, जिय दियौ, अहूँ कमाओ, दोसरो के कमा कमा दियौ। दियौ, सही बात। ई सब पढ़ाइ एते नया उमरमे, पढ़ैके उमरमे ई सब कलाकारी लाइनमे घुसलै। हमर पर्सनल बात लेबै तऽ हम सर एहि लाइनमे हम 6 साल से छी, बुझलियै। मार्केटमे नहि एलहुँ, हम 2 गो मैथिली मूवी करने छी। ओहो। ताहिमे साइड हीरो के रोल लेने छी। एगो मूवी है औकात, दोसर यऽ सैया कमावे कतार में आ मौगी उड़ावे बाजार में। तऽ हमर अखन टेलरो शायद मिल जायत अहाँके यूट्यूब पर। तऽ देख लेबै हम साइड में क्लिप या कखनो। कोन चैनल पर छै? जनता फिल्म क्रिएशन कंपनी पर। ओकर प्रोड्यूसर के कुछ घाटा लगलै, ताहि कारण फिल्म हॉल में नहि रिलीज भेलै। आ बात करै छै, अगर सोनू कुमार के अहाँ सब गीत सुनने हेबै, नथिया टूटल सैया खटिया पर, वएह फिल्म के गीत छै, औकात फिल्म के। ओहिमे बहुत सुपर हिट गीत छै, एक राति दू चाँद देखू निकलल। सोनू कुमार के जते ओहि समय के छलै, 2017 के दशक, 2017 के छलै ई सब हिट गाना। तऽ हमहूँ पढ़ाइके दौरान ई सबमे अपन दिमाग लगबै छलहुँ। एम एस सी करलाके बाद हम mathematics honours, C M science college, M S C ओ करि रहल छी सी एम साइंस कॉलेजसँ आ साइडसँ बी एड हम यू पी सँ करै छी, जे एस यूनिवर्सिटीसँ। तऽ हमरा बारेमे बहुत लोग अनाप शनाप बजैए कि मूर्ख छै, एना छै, ओना छै। एहि सबके परिचय नहि देल जाइ छै। अगर जहिया जरूरी पड़लै तऽ सामने आबिके बात करब, हम अहाँके बतायब। सही छै। अहाँ इंग्लिशसँ लिए, हिन्दीसँ लिए, मैथसँ लिए, हरेक विषयमे हम अहाँके आमना सामना करब। जे भी अगर गलत अनाप शनाप बजै छै तऽ ओ सब अपन सतर्क भए जाउ आओर केकरो परेशान नहि करियौ। करियौ, सही बात छै। हम इएह हर वीडियोमे कहैत रहै छियै, भाई अहाँ सब केओ ककरो किया स्ट्राइक या कॉपीराइट या कुछो बड दऽ कऽ बड दै। किया करै छियै? मिथिलाञ्चलके आगे बढ़ाउ ने। जेकरा में टैलेंट छै, ओ सब कऽ के अहाँ ओ टैलेंट नहि गिरा सकै छी। एक दिन ने एक दिन तऽ पक्का बनबे करतै। तऽ ताहि दुआरे हँ थाकि जेबै। हुनका में टैलेंट छै भाई, ओ अपन टैलेंट के सपोर्ट नहियो अहाँ करैत हेबै ने भाई, सब पूरा दुनिया सुनते होगा। सही बात छै। तऽ ओकरा सपोर्ट, ताहि दुआरे ई सब करना छोड़ि दियौ आओर सबके मिलकऽ मिथिलाञ्चलके आगे बढ़ाउ बस। तऽ अखन बस आब डिनर करैके टाइम भऽ गेलै। अरेंज कऽ लेलकै अनिल भैया, तऽ चलै छी नीचाँमे, फेर हुनको से बात करबै। चलै छी, सब मिलकऽ डिनर करब।